माछ गोर्रा लेबै कि भुर्रा? गोरा भुर्रा नहि लेबै हमे। चलू पहिले माछ वाला लगमे। ओतऽ से माँ गम गमै छै कि हमरा टाका कम खर्चा हुए। ए केना दै छियै ये बौआ? कहू ये मुंगरी माछ हम नहि लेबै ई। मुंगरी कहै छै एकरा? हाँ। आ एकरा कोन कहै छै? सनपटहा? आ ई सुआदगर नहि होइ छै, एहिमे कोनो स्वाद नहि रहै छै। अनियो ने ये। हैया ये, हैया डोका ये। हाँ। ई घोंग ई छियै। तऽ लए ले ने। घोंग ई सुरकैते सुरकैते ठोरे मे बड़ करू लगैत रहै छै। ओहि तऽ ठोर मे करू लगतै तऽ चुमा चुमी हेतै। दोसर माछ। हैया ये, हैया ये, माछ के बच्चा। माछ बच्चा नहि छियै ये। ई कोन माछ छौ? एकरा कोतरी कहै छै। कोन माछ छी? कोतरी कहै छै। हाँ। कोतरी। हाँ। काट ले तो सुतरी। बुझलिए? एतना नहि लेबै, चल छोड़ दे। एकरा एहिमे काँट होइ छै कि नहि? काँट होइ छै। होइ छै। काँट वाला, बिन काँट वाला ले। काँट वाला ले ने तब ने मजा एतै चीस चीस के खाइमे। हमर मेजमान छै दूटा सर, ओ भोरे भागि एकर कते दाम कहै छियै? 350। आ ई? ई 350, 300। 350 किलो के। किलो के। ओ जोर कतो एते में तऽ 2 कट्ठा खेत खुद भरना हेतै। चल। हैया, हे ई सस्ता छै। ई कोन लेबा, की लेबा भैया? कोन माछ छौ? फसुआ कऽ आँय? ई ई रहु छियै, ई कॉमन छियै, ई कॉमन के बच्चा छियै। कोन माछ लेबह तू? भुर्रा माछ छौ। ए, भुर्रा माछ हम बेचबे ने करै छियै तऽ भुर्रा कतऽ? तऽ गोर्रा। आँखि मे अड़चा नहि छौ? एतऽ ई जे छै रहु छियै, भुर्रा, ई कॉमन। गोरा एतने एतने माछ होइ छै, हम नहि लेबै, बड़का माछ लेबै। ए, ओ माछ वाला तऽ केहन मीठ छौ बाइले, तोरा मुँह मे फौती छुटने छै। अरे तू केना बजै छै, केना बजै छै? केना बजै? अहिना के बजै छै गरम। नहि बिकलै, हम भोरे सँ बैठल छियै, तब नहि बिकलो तऽ हमरे पर तोरा खींच गेल। बौआ यै, ई माछ, ई बड़का माछ केना दै छियै? ए, ओ माछ लए ले। तऽ ओकरा पेट के सीधा अंडा वाला छियौ। एहिमे अंडा यऽ? बोली केना बजै है ई? आइ ओ हमर घर वाला बकलेल छै, किछो नहि। अंडा छै एहिमे कॉमन, बुझलियै? हाँ। ई जे छै से एहिमे एकर पेट मे अंडे टा छै। अच्छा बौआ रे, हाँ। सबसँ छोटका माछ एकरा पूछी के ई देखी तऽ। ए, ई दुइये चारि टा छै, ई की कहै छै? ए, तऽ एके पौआ लेबै? एक पौआ नहि लेबै। तऽ बाप के उड़िया पौआ लेबै। हमर भाय एतै, हमर मौसी के बेटा, हमर काकी के बेटा, हमर दादी के बेटा, ओ। खेतै नहि यै। माछ जे छै से खाय लए किनै लेल छौ कि चिखै लए? आ तकर जिम्मेवारी तोरे छौ? वएह कहै छियौ, कहै छै ई एक पौआ लेबै। माछ एक पौआ नहि बेचै छियै। ए, चल नहि लेबै, चल। लेबै। बौआ यै। अरे तेरी एक तऽ दिमाग आइ ने खराब सुनू भए ने, गेल छै आइ माँ। केना दै छियै हमरा से कोनो बड़का माछ? ये भौजी, एको रत्ती बोली मे लै छियै अहाँ घर ओकर बोली छोड़ू। आ तोरा बोली मे खूब लै छौ रे। एके बेर पुलिस के फोन करबौ, हाँ। तर्जू किलो छोड़ि देतौ। पुलिस के फोन करबै तर्जू किलो। आइ ना सुन ने, बक ई हो छै बड़ अथी माछ बेचै के नहि आइ। अच्छा हाँ, बोलू कोन माछ लेबै? ई माछ लियौ तऽ। ए, फक फक करे, ए, गे बेईमान मियाँ गे, फक फक करे छै, मरि जेतै पाप लिखतै गे। ए पाप वाला, ई माछ नहि कीन सकत अहाँके घर वाला। ए, किनतै कि नहि किनतै से दुई केना से किलो काटि दे? 350 रुपया किलो। बाप तक ना जे 350 रुपया। तोहर बाप देखने छौ? भरि दिना माछे बेचै छै, कहै छै बाप देखने छौ, बाप देखने छौ। 350 रुपया ओने कहलकै 200 रुपया तऽ ई कैली बंगैली नहि लेलकै। आ एहिठिना कहै छै 350, जकरा मोलबै छी। ई नीक माछ है, उ मरल माछ छलै। तऽ जीत माछ लेबही तऽ पेट मे हड़बड़ेतै ने गे। हौ, हमर माछ जे छै ने खेबह ने तऽ 100 बरस धरि जीबह। ए, डॉक्टर कहै छै माछ मांस खाइ छै तऽ टनसीना मरि जाइ छै, 100 बरस तक जीबह। कोन डॉक्टर कहलकौ? तोहर नाना। तोरे नाना कहने। ये माछ लेबै हमे, हमरा बिना माछ बिना कै दिन बगल छै केला, पेटे ने भरै छै। हमरा तोरा तऽ जेना लगै छै पेट मे बच्चा तच्चा छौ। देखै कोमल। आ छोरा मे कने लेबो? हाँ, पानी छै रे। पानी छै पानी में गले ये ए तऽ घाटा लगतै ने पानी में देबो पानी वाला चोरा में ला ने ये बुआ ये माछो देबो सब जे छै से पानियो देबो भैया ई नहि सुनै छै तू सुनै छै ने सुन ने कते रुपये किलो कहलिए 350 कनिया घटा दे ने हाँ कने घटे हमर रिश्तेदार छ घटा देबो हमर मामा छ घटा देबो मामा बुझिए ले ना कथी ले से बुझबै तो ये ई गोल चोटा माछ बेचा बड़ खराब छै एकेटा दही ने रे ये ये के देखिए लेबै ये बुआ ये है एहिमे 1 किलो दियौ बुझलियै जी अहाँके बोली कते मीठ यऽ हम तऽ उधारो दऽ देब ये हमर घर वाला बकलेल छै नहि बुझै छै किछु यहाँ के एना कर ना बोली मीठ छै ना तो मैं बाप का कहीं नहीं एकरा नाना जोता चाय में भोर साँझ जाके पिया हेता बोली मीठ आपा जनम कहियो माछ हटिया नहि गेल छल आइ फर्स्टे ए छोड़ा मुंह समार के बात माछ दै के छौ छोड़ा मुंह बटका गल चोकटा आँख मिड़रा दलिया छोड़ा तू तऽ तेहन सुन्दर छह ने मौगिया मौग तोकनो अपना जे छै से मौगी या देखै छै छुछे छै अपना जोड़ा बकलो छै मौगिया तू बैठ दे हले बोल दे लेबह किछ किछ नहि करह लेबै ये हमरा सुन ना ये 1 किलो लेबै ने तऽ 350 जल्दी कर गुमार लगे छै चल जात रहबो हम नहीं तो छोड़ के सुनू ना एक किलो लेबै ने भौजी अहाँ लेबै ने अहाँ नीक से बोलै छियै 5 टका छोड़िए जा 5 टका ओ क्या टका छोड़ि देबै चल ले लेबै छोड़ दे चल हम नहीं लेबै नहीं लेबै माछ हम नहीं लेबै माछ एगो बात कहू ने यै मोमत नहि लागै हमरा भैया पड़त ना क्या दिन से भात नहि खेना छै देह मुँह कान सब सुखा गेल छै हमर चल ना सुखै माछ कीन देबो ओहिमे बैगन दए के चटनी बढ़िया बन जाय तब तब भात अहाँ नहि बुझै छै एकरा थुथुन देखे के हमरा मन नहीं छै ओकर पैसा तऽ ओते खर्चा छै तऽ बाबाजी बनि ने जा माछ कथी के लए माछ थुथुन किनऽ देखो ना पड़तै चुप ने या हमरा आरके दुनू प्राणी किछो बज जा आ बाबाजी बनबे हमरा कनिया के तोही रखबी रे तोही रखबी रे अपन पेट तऽ भरबे नहि करे जो माछ बेचै छी बस नहीं लेबै माछ ले चल कते बड़ जोर करबी चल बबर खसुआ चल नहीं लेबै चल तोरे से ले माथा खराब कर देलकै एहन एहन ग्राहक एतै तऽ माछो बेचनाइ हमरा छोड़ऽ पड़तै। भरि दिन एक नहि बिकलै माछ दिमाग खराब भए गेलै यऽ।